भाई यदि अहाँ सब मोबाइल में मोबाइल बैंकिंग यूज करै छी, मोबाइल से पैसा के कारोबार करै छी, बैंक में ट्रांसफर करै छी, केकरो मोबाइल से पैसा ट्रांसफर करै छी, तऽ एगो चीज के हमेशा ध्यान रहू, नहि तऽ अहाँके मोबाइल और पैसा दुनू हैक भऽ जेतै और अहाँ लास्ट में बाप बाप चिचियाइत रहि जेबै, अहाँके पैसा वापस नहि एतै। साथ ही सब अहाँ सब मोबाइल में गूगल क्रोम के बहुत यूज करै छी, दिन भरि में 10 बाजी 20 बाजी 50 बाजी अहाँ सब गूगल क्रोम में यूज करै छी, कुछ ने कुछ सर्च करै छी, कुछ ने कुछ वेबसाइट में एप्स में लॉगिन करते रहै छी। तऽ चलू देखाबै छी कोन तरीकासँ अहाँके थर्ड पार्टी एप्लीकेशन सब वेबसाइट सब अहाँके जीमेल I D से कनेक्ट रहै छै और अहाँके पता भी नहि चलै छै और वही जीमेल I D से अहाँके मोबाइलके सारा डेटा चोरी करि लै छै और वहीके वजहसँ मोबाइल बैंकिंग भी हैक भऽ जाइ छै, मोबाइल भी हैक भऽ जाइ छै। तऽ साथ ही सब गूगल क्रोम पर क्लिक करबै। गूगल क्रोम पर अयलाके बादमे ऊपरी जीमेल I D के प्रोफाइल शो भऽ जेतै, जीमेल I D के प्रोफाइल पर टच करबै। ओहिके बाद अहाँके जीमेल I D के जे नाम होतै, एहि नाम शो भऽ जेतै, एहि नाम पर एनाके क्लिक करबै। ओहिके बाद नीचा स्क्रॉल करबै और ये लिखल छै मैनेज your Google account, एहि पर क्लिक करबै। ओहिके बाद फेर एगो नया इंटरफेस आ रहल छै और साथ ही सब ये डेटा एंड प्राइवेसी के एगो ऑप्शन छै, एहि पर एनाके टच करबै। डेटा एंड प्राइवेसी पर अयलाके बादमे एहिसँ नीचा स्क्रॉल करबै और साथ ही सब देखियौ ये लिखल छै third party apps and website. जते भी थर्ड पार्टी एप्स है वेबसाइट है ओहिमे अहाँके जीमेल I D login भेल रहै छै और अहाँ भूलि जाइ छियै, अहाँ लॉग आउट नहि करै छियै और वएह थर्ड पार्टी वेबसाइट एप्लीकेशन सब अहाँके मोबाइलके हैक कऽ लै छै, जेकि लाखों आदमीके पता नहि होइ छै। गाम घरके सीधा साधा आदमीके कुछो पता नहि चलै छै और ओकर मोबाइल बैंकिंग हैक भऽ जाइ छै, मोबाइलमे समस्या आ जाइ छै और बादमे पछताइ रहै छै। साथ ही सब चलू ओहिपर third party apps and service पर एनाके क्लिक करबै। ओहिके बाद अहाँके जीमेल I D जते भी थर्ड पार्टी वेबसाइट एंड एप्समे लॉगिन भेल रहतै सभे एप्लीकेशन और वेबसाइट ये शो भऽ जेतै। तऽ हमरा अभी मोबाइलमे 3 गो एप्लीकेशन शो भऽ रहल छै। हमरामे बहुतेमे छलै लॉगिन, तऽ हम सबके रिमूव कऽ लेने छी, डिलीट करि देने छी। अहाँ सबमे बहुते वेबसाइट आओर ऐप सब शो होइत होतै, ओहि सबके साथ सब जे काम लायक नहि है, यूज नहि करै छी, ओहिके तुरन्त एहिसँ डिलीट कऽ लू। केनाके डिलीट करबै? जेना भी डाई की सबसँ नीचाँमे छै और एहिपर क्लिक करबै और एहिके डिलीट करैके लागि देखियौ और ए लिखल छै delete all connection you have with vidIQ. आब एहिपर क्लिक करि देबै तऽ भी डाइकी के साथ हमर जीमेल I D J login भेलै ओ डिलीट भऽ जेतै, कनेक्शन हटि जेतै। ओहिके बाद भी डाइकी हमरा मोबाइलमे एक्सेस नहि करतै, हमरा मोबाइलके ट्रैक नहि करतै, हमरा मोबाइलके डेटा लीक नहि करतै, चोरी नहि करतै। साथ ही सब अहाँके मोबाइलमे बहुते वेबसाइट एंड ऐप सब शो होइत होतै, सभे जे काम लायक नहि हेबऽ सबके एहि तरीकासँ डिलीट कऽ लू। हमेशाके लागि अहाँके मोबाइल सुरक्षित रहतै आओर अहाँके मोबाइल बैंकिंग होइ या मोबाइलसँ पैसाके कारोबार करै छी, सब चीज सुरक्षित रहतै। वीडियोके लाइक कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ और चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। धन्यवाद।